गाँव वाली ये। हाँ, कहू ना। कहलू ह, सुनू ना। बैसू ना। ओ भऽ गेल है, ओ नीचा उतार के लारू ना, भऽ गेल। नहीं भेलै ये। गाय के खीबे लागिन कते लाड़ी छियै। कहू ना। कहली ह। हाँ। बुढ़िया सुतले है? बुढ़िया बीड़ी धूकै छै घर में, सुतल छै। आइए। हाँ। अहाँ कहने छलियै अलता लाबि दिए लागिन, तऽ अहाँके आनि देलक? ई ना। हमर सब चीज घटल छै। बुढ़िया के कहै छी तऽ एकटा कान से सुनै छै, दोसर कान से बहा दै छै। ये हमहूँ छलियै कहने अलता लाबि देला, नहि आनि देलकै। देखियौ ने, ये सब उखड़ि पुखड़ि गेलै। एकेटा लाल कलर के अलता छलै, आब ओहो नहि, आब सुखि गेलै। हमर तऽ लिपस्टिक ए कान में के छलियै से ओ हमर खराब भऽ गेल छै। कहलियै कि नया नया डिजाइन के निकलल छै, बुढ़िया आनि दितियै से नहि होइतियै। ये से तऽ ओहि चंद्रपुर वाली भौजी के देखने रहियै, कान में कते निमन रहे के तीन तल्ला वाला। हमरा तऽ बड़ मन लागल। ई मचोरनिया बुढ़िया तऽ आइने न देती हमरा। ये दीदी, एते धान बिकल है सेहो पाइ से बुढ़िया की जाने गेली कतऽ राखल है। उहे तऽ बुढ़िया के बूढ़ा पिलसुमो मिली आ देबे न करी। आ हमरा तऽ बुझाइए सब बीड़िये में खर्चा कऽ दै छै बुढ़िया। हाँ, ये बीड़िये में उड़ा दे है, धुएं के साथ साथ सब ढोआ। सुनू ना, हमरा हाँ। तऽ लुलुआइए दैया। जाउ ने, माय के कहबै। ये बुढ़िया के तऽ 3 दिन तो कहै छै अलता लाबि देला, काजर लाबि देला, लेकिन मचोरनिया बुढ़िया तऽ अलता काजर दूर के बात, एगो टिकलियो जे 2 रुपया के आनि देत तऽ टुनकी वाली बुढ़िया, मन तऽ करिए बुढ़िया के ठोटी चबा के मारि दै छियै। हम एक महीना से टेटियाइ छी, कहै छी से बुढ़िया आनिए नहि दै छै। सुनित होतौ तऽ आइनो न देतू। कहियौ ने, कहियौ। अपना सब तऽ कनिया बुढ़िया छै ने, बाजार जाइए ना सकै छियै। खकोर बटोर के कनि लगेली, सब दिन लगाबे के आदत ये ना जे हमरा मोने उहे नहीं तऽ। लगैया। रुकू, हम उठा के लबै छी। हे बुढ़िया के पिता के मंगबै ना तऽ न देत, आ प्यार से पोल्हा के मंगबै तऽ सब कुछ देत। आबै छै बुढ़िया के उठा के। हाँ, जाउ ना। माँ, ये माँ, अतऽ आउ ना। की कहै छ? अतऽ आउ ना। चोरनिया बुढ़िया कहीं नहीं आन देलकै तऽ हम तब देखा देबै एकरा। कहलियै माँ ये। तोरा आरके सुतलो ने हमरा कल हुआ दै छ ना। कहलियै अथी बखरा दुखाइ छलै, ठीक भऽ गेल? माय के मुँह सुखल बुझाइ छै। उहे तऽ माँ लागी ना एगो फेस वाश आनि दिए गाँव वाली बाजार ना। जेबै। हम 10 मोला रिस्ट ला देबै। माय, अहाँ ला 10 मोला रिस्ट हम बाजार हाट से मंगवा देब की? हम अहाँ ना 1 किलो सेव आनि देब, सुबह शाम अहाँ खाए। सुनू ना, एते मोट के एते बड़ के हॉर्लिक्स के डिब्बा सेहो आनि देब। ये माँ ये, हमारा ना दूध आनि देब एक किलो के, सब दिन के खूब उठौना आनि लगा देबी। देब। तोरा आर कतऽ खूब आनि देबी। सुनू ना मैया, कहलियै कि हमर लिपस्टिक, काजर आ बिंदी सेहो सटि गेल छै। सठि माँ ये, गेलौ? सुनू ना। नहि नहि, जाइ छी हम एतबा बाजार। बचल छलै ने तऽ खोखोर खोखोर के तन लगेलियै। माँ ये, हमरो ना काजर, लिपस्टिक, कजरा, आई शेड, मस्करा। ये उ सब माय नहि समझै छै। लिस्ट बना दै छी माँ ये। लिख दे ने एकटा कागज हेतै। पर, हम देखा देबै मनिहारा दोकान में तऽ दए देतै। हम ना एके मिनट में लिस्ट लेके आबै हाँ, छियै। लऽ के आबै। ताबे तू कथी कथी लेबी, फरमाइश आन कर दिना देबै। मुलका लिपस्टिक दै छलै, खोखैर के कमे कमे। सुनू ने, एगो एगो पितरिया पायल लेलियै। ई पायल पुरान भऽ गेल छै। पायल पुरान भए गेल? हाँ। जा चल किन। कहलियै कि सुनू ने। माँ ये, हम लिस्ट बना दै छियै, अहाँ ले आयब। माय ये, लिस्ट नहि, सबटा हमरा लिख दे। हेतै। ने वएह ने लिस्ट बना के देतै। ओ देखा देबै, दोकान वाला सब चीज दए देतै। हाँ हाँ, माय ये। हमरा आरके जमाना में ई सब तऽ नहि रहै, नहि बुझै छै, बिसरि जाइ छै। कहलियै कएटा के ना कि- कहलहुँ, कएटा चीज बिसरि गेल। हे, हमरा 2 किलो समतोला आ सेव नेने अइहत। माँ ये। हाँ। ये लिया लिस्ट, बेसी के ना है, 2000 के लिस्ट है। ए 2000? हाँ। हे, हमरा ला ना एगो काजल 200 वाला, एगो लिपस्टिक 300 वाला, एगो आई शेड, बेसी के नहीं, 300 वाला है। ये दाम किया बतबै छियै? माय अखने तमसा जेतै। माय, कहलियै कि आ, कहलियै कुल मिला के 2-3 हजार के होते। ई सब ले आ दुकानदार कमे से के दे देबै। भेलै की? हाँ। 2-3 हजार कोन भारी बात छै? हाँ। माय ये, हम जे जे कहलियै याद ये ने? माय, हम जे जे कहलियै से याद है? हाँ जाओ सबटा याद हे छै। भगवान हमरा एहन सब सबके दिया तोहर बार बड़ी याद छै। हाँ। मचोरनी एहन सबसे केकरो नहीं 3 बरस में एक बेर सामान आनि के दे माँ ये जाओ नहीं ये लाइव दू नहीं ये लेबै घर जेबै लेबै झोरो तोरो पैसा तैसा तब ने जेबै हाँ जाउ ने। ले जा ठीक छै दीदी ये बुढ़िया तो बुझाई हो बुढ़िया के आई बड़ा बढ़िया मूड सब चीज में हाँ हाँ कोई ओई के मतलब पक्का ही आनि के देतू हाँ, काल्हि से हम दूसर दूसर ब्रांड के हम लिपस्टिक काजल लगेबै आई माया आनि के देथिन तऽ माँ ये ढुआ मिलल हाँ ले लिए ई लिअ हाँ। हे ई सब आनि देबै गए 2000 के बेसी के नहीं ए 2000 के हाँ हमरा किया छै बतबै एखनी छी? एको टका न आ 2000 के तोरा ई मेकअपे के हाँ कहलकै कि माथ में तेले न सिंह में तेल माँ ये सब दिन ले छै आई मात्र नहीं ले हाँ चुप हमरा रहतै टका तब ने नेने अयबा ना नहि छै एको टका हमरा लेल चमेली के तेल आनि दिअ चमेली करू तेल लए तऽ भेटबे नहि करै छै चमेली के तेल कते बुझै छी करू तेल तऽ कनि बचल छी 100 ग्राम तक आ उ तरकारी में धरबै तरकारी में हाँ आनि दे हमरा नहि छै एको टका घर में आ ला धान ला चाउर ला बेच लेबा ओना से नेने अयबो आ घर में नहि रहतौ तऽ खैया बाप के हुड़ी या दुनू टा तऽ हम किछु नहि जानै छी ये सुनू ना। दिन कते लिखनाइ यऽ ये गहूम बेचू चाउर बेचू हाँ, लेकिन चाहे आइन दू कट्ठा जमीन बेचू लेकिन हमरा तो सब्जी चाही धान बेचबै चाउर बेचबै गहूम माँ बेचबै ये। आ दू कट्ठा जगह बेच के तोरा आरके लिपस्टिक काजल में 2 किलो कजला में चाउर उड़ा ना देबै। वो वाला कहलकै पदी कि जे- पुरना वाला कोठी में 2 जेना किलो बापा चाउर घर में देखने न रहे कहियो दू कट्ठा खेतो सुनू ना बेच एते बाजै किया छी आनि दियौ नहीं ये नहि छै ओते टका हमरा अब बेटा पठाबै से की करै आ छियै गे गाँव वाली आ 10 बुढ़िया कुंटल- ना आनि देतौ ना अथी लिपस्टिक आइ तऽ देखलै आइ आइ खाना पीना सब बंद रहतै कोनो भनसा भात ना आ करबै ये आ वृद्धा पेंशन वाला पाई की केलिए मिया अरे तो वृद्धा पेंशन वाला के रहो बाप रहो हाकी हमरा जाना आ सरकार देने ना रहे सरकार के छौ हाँ। तोर नाना छौ बाप आ जब वृद्धा पेंशन वाला पाई से बीड़ी के खर्चा निकल गेलै आ बेटा जे विदेश से माँ पठा ये दैये जे नाक में के बेच दियौ ने ये कथी करबी बूढ़ में तोरा नाक आरके बुढ़िया तमसा जतै देह पर साड़ियो बेचा लेबी रुइया बेच के हमरा को खा जेबी हमर बुझली बस ना तू बुढ़िया तो तोर किडनी बेच कम ये। किन लेबो हे कथी से कच खोदी छै हमे ये ये करै छी कच खोदी छै गाछ ये मार ये लहसुन तेल पका के सुरोड़ देबी हे नहीं सुधरबै हमरा जो हमरा से जो तते ने लिख देली जखन हमर दिमाग के फ्रीज उड़ि गेल यऽ माय ये आ हाट में साँझ भऽ जायत ने तऽ 1 किलो माछो लऽ लेब हाँ गे माछ खौकी सब सबके कंठी बान्हि ले हमरा नहि छौ पैसा माँ ये हमरा 1 1 किलो खस्सी के मांस आनि देबिए खस्सी के दोसर दिन मांस माउस मंगवाएब आ ई मछली तऽ लाबऽ दियौ खस्सी के मांस ये माँ ये खस्सी के मांस हमरा अखनी एक ठोप करू तेल जे रात के टांग में लगेबै से कनमा नहि भेट रहल छै हैं उ तरकारिये वाला ए, से हम माछ से खौ की गे माँ ये खस्सी के मांस नहीं खाई छी ना त हमरा हाथ में फुनफुनी पकड़ ले आ तब खा लै छी आ पड़ल रहै छी हाथ रख दिया गै माछ माछ खा के भैंस मोट भए गेलै दुनू बुढ़िया के अरे आगे मागे मागे ये मागे मागे बाप रे ये काल से मार के जल बना के देबू बुढ़िया ठूसल लेल तोरा देखिए बैसलो छी एहन बात बाजू तू माय के माय, हम नहि बजलू, की कहली बजलियै। की कहली बैसलो छी हमरा तू हमरा माछ के जल देबी नहीं मचरनिया बुढ़िया के मार नहीं न करते शौक से भंटा के तरकारी में एते तो नून धऽ देबौ पानि ए, राम झुमका वाली बुढ़िया। गै राम झुमका वाली गै नैहरा में सब चीज के सेंता पूरा भेल रहौ ने गे ससुरा में जरले रहो सब चीज ई की से छै? कुमार में मेकअप करे छै मिया कोनो नहीं बुढ़िया दालि में बहुत नून धऽ देबौ से बुझ जो दालि में नून धऽ देबौ गै, बुझ जो my बाप सब चीज आत्मा डाहि देने रहो डाहि देने रहो डाहि देने रहो गे डाहि ए, देने गाँव वाली रहो। गे हैं? तू मार खोए बुढ़िया सामने मार खाबो तोरा हम देखबै छियौ लत गे ये बुढ़िया तुम आमे कमेंट के देबी कि नहीं देबी गे आनि देबो लग जो अभी लग न तो तुम कोन चक मार देबो जब मारबै तऽ नहीं ने राज मारबै तऽ नहीं आन देब मैं कहली कि देह हाथ जाँच देवा के नहा धोआ दे साबुन मलमल के लो आए तऽ हम नीक नीक काजर लगेबै लिपस्टिक लगेबै तऽ लोग की कहतै टोल पड़ोस के बाप रे बाप रे जो वो ने जो रूप सुनर के बाबू फोटो सब कते सुंदर तू चिड़िया चिड़िया के बुढ़िया के दिमाग पर के तब अहूँ के आइन दे सुन ना हाँ हमरा आइन देबी हमरा बुढ़िया बाप के कुछो नहीं जेते बुझलिही तोरा आर के जाइ छियै धान बेच लेबै गहूम बेच हाँ, लेबै जे बिकै तोरा आर के खातिर श्रृंगार खातिर सब चीज आनि के घर में देबो। हाँ। पछाड़ी बुझबी, हम मेकअप में गेले, हमरा बूढ़ में बुझबी। हम तो हाँ। जाइ छियै बाजार। जाओ। भाड़ा लिअ जे। बाप रे, आई हमर काजल लिपस्टिक। तोरा चक्कर में ना बुढ़िया लिपस्टिक त कथी, लिपस्टिक एगो खप्पो नहीं लेके तू। मारे किया छी? मारबै तऽ सब बेच बिकिन के भागि जाए। आबै छियै बाजार से हम। कथी ओहिमे? कनि धानो लए लेलियै 2 किलो। हाँ, तऽ जाओ। बेच लेबै। हाँ, बेच लू आ नहीं पुगते हो तो लिस्ट में के सामान ना तो किडनियो बेच के लेके आओ। सठि जेतौ संपत्ति बेचैत बेचैत में, घर पेट में ये दाना नहीं रहतो। हाँ। तऽ ई लिपस्टिक नहीं सोहतो, ई काजला गे, ई तलकै छौ से पछाड़ी। हाँ, कतल तऽ संपत्ति घट जते ना तो दूगो अहाँके किडनी कथी ला? उहे हमर बेच के किडनी लबै। बेच के खैहा। हाँ। मैं जल्दी आबू ना। तकर बाद हमर किडनी शरीर अपन किडनी बेच के खैहा। हाँ। तब तो तोर आंखो बेच लेबो, तोर दांतो तक ना छोड़ोगे करै बुढ़िया। छै वएह काम, लेकिन ले झाड़ू बढ़नी जब भाजल भऽ जाइ छै तहन करै छै। चल, हम जाइ छी काज पर। आइ न लेके आते ना बुढ़िया तब एकरा देखबै छियै, पूरा 32 टा दांत तोड़ देबै हम। हमरा तऽ अङ्गनामे दुर्गजन छै। पैसा चले झोरामे, झोरो हरा गेलै, पैसो हरा। कनिया हे, सब पैसा। मैं चलि एलियै, ले ले हमर सामान। आई माई, हमर लिपस्टिक, हमर काजर, हमर भौकजरा सब लके एली कहीं ये। सुनो ने। हाँ। कनिया, डर होइए बारी। की भेल? कथी भेल? बड़ टेंशन भए गेल हमरा। टेंशन? धान बेचलियै ने। हाँ। झोरामे के पैसा देने रहियै, बुझल? हाँ। हम चढ़ऽ लगलियै एकटा गाड़ी पर, कोठिन ने कोठिन गिर पड़लै, झोलो। पाइ हेरा गेल? हाँ, हरा गेल। मच्छरनिया बुढ़िया, हम जाने छलियौ तू सामान कीन के ना लेके अबही। क्यों नहीं बुढ़िया गे, क्यों के क्यों नहीं गाँव वाली गे? अरे, कतऽ ध्यान छलै जे पाइ हेरा गेल? होती जिलेबी रसमलाई कीन के खैने। नहीं। बचा के धान के कुछो बेच ना। के। हरा गेलै, गिर पड़लै। की खेना छै कनिया? देखो कम तऽ कहियो खेना गे? छै। नहि खेने छै। नहि खेना छी। गे जिलेबी जी तऽ गाम कही अगर बुढ़िया के हाथ। नहि खेना छी। बाया हाथे केना खते? देखे तऽ ए, नहि खेलियै। काहे के लिपस्टिक? अहाँके अनही के मन नहि पैसा छल। हरा गेलै, की कहबो, हमरा टेंशन देखा भए तऽ गेल। बुढ़िया सब बजे गे, तू हमर सामान नहि ला के गे। देले हँ, ऊपर से सीना झोरी पर हाँ। की छै? हाँ? एक तऽ सामान लावे ला भेजलियै वा। अपना देखी ना, अपना मुड़ी में रबर दे लगई है अपना हाथ के, हाथ के हट ना ये छिन तके। तू लेके की करबै? तोरा बुझायो गे। ई ई लेके की करबै? बात कथी करबै? एक ना बुढ़िया करवा देबी मुड़ी। ये। हां। आ हम नाच देखै छलियै या। हां, खैने होते, खैने होते, सिनेमा देखने होते। हाथ में नाच हाँ। देखै छलियै कि सर्कस देखै छलियै, से पहिने कहू। हाँ? सिनेमा देखने होते ओइ पैसा के, ई ओइ सिनेमा देखने झूठ कह। कहिया सिनेमा देखा जाइ छै? हम बुझबो ने करै छियै। फुकना फिल्म फोड़ फिल्म देबो कुछो बुढ़िया। नहि बुझै छै। हाँ। बीड़ी बीड़ी कीन के रखने छियै ना? नहि लेलियै कुछो ना, बीड़ियो नहि लेले छियै, किछो नहि लेलियै। अरे। बुढ़िया, बीड़ियो नहि खरीदने छी तऽ पाइ की केलियै? हरे गेलै, गिर पड़लै, कए बेर कहबो। खाना तऽ पाइ खस पड़लै ओतऽ। खेसार वाली बुढ़िया। पड़लै। पाइ खस पड़लै ओ तऽ तू टरक के तर में घुस गेलै तू किया ले घर गे? घर किया ले तू? चुमकी वाली बुढ़िया। नरेटी पर ना धोके मतलब खोतार दे बुढ़िया चुमकी वाली। बना कोई अन्याय क्या कर चाहिए गे काकी? की बोलो गे हैं? है तकर बाद अहाँके बेटा नहि छै गाम में तऽ अहाँ से मारबे एकरा हैं? ई कथी ले बीच में बाजला? ई कथी ले ले पड़ोसिया छियै तऽ हल्ला अपना सुनै घर छियै। में तेना होबे नहि करै छै। अहाँ और जकाँ आनै छै हमरा घर में, बुझलियै ने? दुनू पुतोह मिल के बुढ़िया के मारि देलकै गे। की भेलो गे? एगो कहै छै, कोई कहै छै लिपस्टिक लेबै, कोई कहै छै कि काजला लेबै। बुढ़िया, आई लिपस्टिक जे न लके अबी ना तो तोरा हम खून से तोरा लिपस्टिक कहै लगबौ। छलियौ बेटा के बियाह में एते टका नहि ले, आ एहने पुतोह मिललो ने, आइ मारि खाइ। हमरा घर में झगड़ा लगाबे आयल छी? हमरा घर के फोड़ आयल। फोड़ आयल छी। एहन उडन पुतोह तऽ ककरो नहि छै टोला में जे हाँ, तऽ अहाँ जाउ बुझै ना, छियै। एकर घरवाली तऽ बड़ा नीमन है। नीमन नहि है, अहाँ जकाँ थोड़े मिलै छै लिपस्टिक जकाँ मारै लए। एकर घरवाली तऽ गे ए मैया, मेकअप न करे, तोरा बेटा के चुन्नी फोन कऽ पे कहि नहि सब छी जे हमरा के एना छाड़ करैया। ले। से ने। बेटा के कहै छै, बेटो कने टेरे छै, दुनू टा नहि गुदा नहि छै। जे बेटा तोर की छौ गे? जे तोर बेटा है, की छौ? है। जे की छौ? है। की छौ तोर बेटा? हाँ, की छौ? या बुढ़ी, पकड़ दे गे। तू काज कर, ई सब तोरा देखै छी कते दशा करै छौ। चल जाओ अपना बेटा लग ई लेने जाओ अपना घरे। नहि छै छोड़ो कन गो बाबू नहि गुदा। तोरा दोसर बेटा के लग किया फेकना अपना ओतऽ लऽ जाओ ने। चल मैया, हमरे घर पर चल। लऽ जो, चल चल हमरा जो घर पर अपने चल। जोड़े। लऽ जाइयो। तोरा लऽ जेबै ने। घर पर दिना जेबै से ने। हाँ। हरदम जेना बाप जलम नैहरा में कहियो देख होगा बुढ़िया बाप के नाम लेबा त थुतना जाओ। फेंक देबो। ठीक है तऽ कहिया भौजी। कहे धान बेच के कहे चाउर बेच के खेल ये तोहर किडनी बेच के हम लिपस्टिक किनबो क्या बुढ़िया? हाँ। कान में एते एते फेकना गाँव साइकिल में के सबके चक्का कहत। किनने जेबै टोल ओतै सुन ना। आ तू जे उ जो टिकरी लेके। लगैने छै बुझाय उतना बानर केतना जकड़ के रखने। कमे के बनेने छै चानी के देखी ने बाप ने का मोती जाना छौ। आइ जे बुढ़िया, झगड़ा करै छी। किडनी निकाल सुन ना, लेबो आ बेच लेबो आइ दुनू 5 साल पहिले जे ई सोचने रही तऽ आइ तोरा ई दशा नहि हेतौ। दोसर के बेटा देख के केलही न जे हमरो में एते टका देते ते ई देलकै। 10 लाख पाइये रुपया टा देने देलकौ। रहे हमर बाबू से तऽ बड़ देखी, निमन लगौ। पाइये टा देलकौ, इज्जत नहि देलकौ तोरा। मतलब पाइ ना लऽ कऽ तोरे मारि खातिर खाइ छौ न। खबार घर के चलि एलै तोहर हमरा खबार घर घर के ले न और पहिले उजारल। दोसर से देखसी से चलो। कतौ धान बेच के चाउर बेच के आइये। हमरा यहाँ आनि। आ झगड़ा लगाबऽ आयल छियै हमरा सब- अंगना में नहीं आयब अहाँ। हम समझाबऽ आयल छी एहन अंगना में समझाबऽ। एनाहियो के बेकार छै अंगना में। बाप रे बाप। भैया तोहर अंगना के तोहर जान बुझली। के मेकअप। ई हमर संपत्ति छै हमर अंगना छै के तोरा और अहाँ के हमरा अपना और अहाँ अपना घर वाली के देखी छा जोर चीज के नहीं देबै तऽ अहाँके आपसी नहीं ये उतारत। एकर घर भाग में सब हम तऽ देबे करै छियै। छाड़ा वाला हमरा अंगना भैया तोरा अंगना में पंचायती के नहीं अब पैदल बाबा धाम जेने बराबर छै तू अपने हाँ, तऽ समारे ना, दुनू के तऽ अथी बुझली ना? ट्रक पर बैठ आब के तोरा बाबा धाम कुटबो चल करतौ तऽ हम सब तोरा अंगना नहि एबो बचबै ले जानिया तू जाओ सब ना अपन। जाओ ना। बड़ा अयलै फेकना डर हबन। हाँ। अपना घर में फेकना फेकना बात बात करबो, करबो। गई, ला, आयल ला, अपना ला, घर में घर फेकना के बात करबो तऽ फेकना दे तू खाइला आइ से तू अइहे बुढ़िया घर में टपि जे खाइला ना देबू चल के चल थुथना तोरा थुथु के देबो चल के। नतीजा लगा देबो हम। कथी के नतीजा ए, गेलै? रोटी लए कऽ कथी भीख के मांगली नतीजा? तऽ फेर कथी लए आइबे ना बुढ़िया आई आई असोरा पर टपि जे तू गै तोरा भूत झाड़ लोग देबो। तऽ कहै छी हमरा बाप के अंगना छै एहि पास तोरा भागे सब लोग डिहोर आगे बुढ़िया। चाचा फेकने के दे। आ जो जे जो ना, हमरा जो ना सबके गै। नाम पर ना करबी ये ये तोरा तऽ फेकना तोरा पर तोरा बैठ घर के में। आ रजिस्ट्रेशन करबू जमीन के बुढ़िया आ ना करी तऽ हमरो नाम ना जनकपुर वाली टुनकी वाली बुढ़िया मचोरनी है। बुढ़ियो भाग गेलै एहि मौगिया नटिनिया तऽ एते लड़ाई कलकै एहन नहि कि फेकने के सब कुछ लिख देती तऽ हमरा अंगनो में नहीं रह देत। ये की मर गेली हमरा रे या दीदी की धोछी लड़ के बुढ़िया के आ के सीरियल देखै छी ना। इम्हर आउ ना दोसरे सीरियल चल रहल छै आउ ना। बाप रे बुढ़िया भाग गेलै। टुनकी वाली बुढ़िया के वजह से सीरियलो ना देखे पहिले चल ना ये सीरियल देखै छियै। ब्लड प्रेशर हाई भेलै बुढ़िया के मारलियै लिपस्टिक काजर लेकिन फेकना लऽ गेलै ओकरा भाग गेलै। सुनू ना गे केकर सुनू ना। भार के उठाबै तू कथी ला लै छ झूठे के टेंशन। लोभ तऽ एहन चीज छै कि लोग अपना बाप महतारी के मुआ दै छै भाई के भाई मुआ दै छै आ ओकरा लोभ देतै बुढ़िया के जमीन जथा लिख देबो तऽ फेकना कहीं अपना ओतऽ राखि लेतै। टेंशन ना ले बुढ़िया के मृत्यु दाता बना दै छियै आ सारा जमीन रजिस्ट्रेशन करा लेबै चल। नहि ये सुनू ना बहला फुसला के लऽ अबै छियै आ की करबै सास तऽ अपने सबके छी ने की आब आ कहीं सब कुछ दऽ देतै मन तऽ ना करी बुढ़िया ला जाइला लेकिन अब तू कहै छै तऽ सुनू चल। ना अहाँ किछु नहि बाजब की अहाँके ब्लड प्रेशर हाई भऽ जाइए हमर लो छै हम ही मनबै चलू ने हेतै चल चल। प्रणाम गोर लागै छी हम पूजा जनकपुर वाली और अपने सब देख रहल छी मिथिलांचल के नंबर 1 चैनल रामलाल कॉमेडी। हाँ दर्शक बिन जो अहाँ सबके रामलाल कॉमेडी चैनल के वीडियो नीक लागैया तो ई चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ बेल आइकन के सेहो क्लिक कऽ दियौ ताकि नया से नया वीडियो के जानकारी सबसे पहिने अपने सबके समक्ष में आ जाए। साथ ही वीडियो के लाइक करी कमेंट तऽ बिल्कुल करनाइ नहीं बीर सब कमेंट करू और कमेंट में ढेर सारा प्यार लिख कऽ पठाबी और वीडियो के सक दो शेयर करी। धन्यवाद।